कफ सिरफ कोल्ड्रिप्र प्रस्तुतकर्ता श्रेसान फार्मार मालिक गिरफ तांको गिरफ करिछि मध्यप्रदेश पुलिस। छिंदवाड़ा एसपी अजय पांडे कहिसंती श्रेसान मालिक एस रंगनाथन को गत काली राति गिरफ करा दैछि। तांको आज चेन्नई एक कोर्ट रे हाजर करा जिवो एवं ट्रांजिट रिमांड रे मध्यप्रदेश रे आजिवो। कोल्ड्रिप सेवन करी मध्यप्रदेश रे 14 और राजस्थान रे 2 शिशुंक मृत्यु होइतवार अभियोग होइतिला। तदंतर जणा पड़िथिला तमिलनाडुर कांजीपुरम रे एही कफ सिरफ फैक्ट्री उल्लंघन करिछि 350 नियम। अत्यंत असना परिवेश रे तैयारी होइतिला औषध। फैक्ट्री जंत्रपाती लगी रही कलंकी एयर फिल्टर रे भी काम करुनथिला। एपरिक औषध प्रस्तुति जो मानर रासायनिक पदार्थ व्यवहार हेबा कथा सेमिति सामग्री व्यवहार करा जाई नाही। औषध केमिति प्रस्तुत हेउची ताहा तदारक करबाकू मध्य केही नाहंती। पूरा प्लांट लेआउट डिजाइन भूल औषधर बैच जांच करबाकू किंबा क्वालिटी जांच करबाकू मान ठीक नथिले ताहा फेरस्त करबाकू मध्य कौनसी प्रकार व्यवस्था नाही। ए कंपनी 50 किलोग्राम प्रोपिलिन ग्लाइकल किणिछि बिना बिल। एथु जणा पड़िछि बेआईन भावे यह किणा जाइछि। अत्यंत विषाक्त पदार्थ डाइथिलिन ग्लाइकल मध्य प्लांट रु जहा कि प्रस्तुत औषध रे यह बिल्कुल व्यवहार हवा कथा नुहे ताहाकू व्यवहार करा जाइछि। ए सबु कारणरु श्रेसान फार्मार मालिक को गिरफ करिछि मध्यप्रदेश पुलिस। फैक्ट्री को आगरु बंद करा जाइथिला। मध्यप्रदेश राजस्थान को मिसाई देशर 12टी राज्य कोल्ड्रिप को बैन करिछि।